पछिला 5 साल जे छै से हमरा सब जतेक बात केलहुँ ताहिमे कोनो एहन बात नहि रहै जाहिमे हमरा सब एम्सके चर्चा नहि केने होइ आओर दरभंगा सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलके शुरुआतके चर्चा नहि होइ। तऽ बात बातमे हमरा सब 5 साल निकालि देलियै। एहिठुनका जनता 5 साल आओर पिछड़ि गेलै, जखन कि देवघर एम्स शुरू भऽ गेलै। आखिर मतलब 5 साल सिर्फ गोपाल जी हवा हवाइमे निकालि देलखिन एम्सके नामपर, या फेर आबो जे छै से एहि पंचवर्षीयमे लोक शिलान्यास होइत देखतै, एहिठुनका लोकके कनेकबो आस जगतै कि ओ 1267 करोड़ 750 बेड ई सब तऽ रटा गेल छै सबके प्रायः। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हमरा संगे दरभंगासँ सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुर छथि और चुनाव जीतलाके बाद हालाँकि मतगणनाके दिन हमरा सब बातचीत केने रही, लेकिन ओहिके बाद आइ विधिवत हमरा सब बातचीत कऽ रहल छी। सांसद दोबारा जे छै से दरभंगासँ प्रतिनिधित्व करबाक हिनका अवसर दरभंगाके जनता देलकनि हेँ। और दरभंगाके जहाँ तक बात छै तऽ हम कहै छी जे बिहारके दूटा केन्द्र, एकटा पटना, दोसर दरभंगा, जे दुनू कातके दूटा केन्द्र छै, तऽ ताहि केन्द्रके ई प्रतिनिधित्व करै छथि। आओर दरभंगाके सांसद मतलब दरभंगाके सांसद नहि होइत छै, सिर्फ अपना कमिश्नरी अपना प्रमंडलके सांसद तऽ होइते छथि, ओहिके अलावे जे जाहि जगहसँ आसपासके जे इलाका छै तकरो प्रभाव दरभंगासँ पड़ैत छै, तऽ तैँ हिनकर जिम्मेदारी कने विशेष कऽ जे छै से बढ़ि जाइत छनि। बहुत बहुत स्वागत मिथिला मिररमे। बहुत बहुत अहाँके धन्यवाद। एनाही मिथिला मैथिली लए अपने काम करैत रहू आओर मिथिलाके लोकक आशीर्वाद भेटैत रहत आओर दिन दूनी राति चौगुनी अहाँके विकास होइत रहए, ई हमर शुभकामना। हमरा सब बहुतो बेर बातचीत केलहुँ हेँ, लगातार बातचीत हमरा सबके होइत रहैए, लेकिन अहाँ क्षेत्रक जे जनता छथि जे चुनिकऽ अहाँके दोबारा अवसर देलनि हेँ, सदनमे पहुँचेलनि हेँ, ओहिमे सँ बहुतायत लोक जे छै से अहीँके लोक ई लिखैत छथि जे हमर सांसद किछु नहि करै छथि, बस पान मखान पाग डोपटा इत्यादि इत्यादिमे हुनकर समय चलि जाइ छनि। केओ गोटा ई कहै छथि जे मखानके प्रचार करबाक या पाग डोपटाके असली जे प्रचार प्रसार करबाक जिम्मा छै से गोपालजी ठाकुर लग छनि। केओ गोटा कहै छथि जे बुझाइ 2-4-5 ट्रक ई मखानके माला खरीद कऽ राखि लेने छथिन। तऽ ई की छियै जे मतलब कतेक ट्रक मखाना माला रखने छी? देखियौ, मिथिलाके लोकके हम कहऽ चाहब जे एहिठाम हमरा सबके बीचमे बाबा नागार्जुन बहुत बड़ा विद्वान छलथि आओर मैथिलीके तऽ विद्वान छलैथे, हिन्दियोके बहुत बड़ा विद्वान रहलथि, संस्कृतोके विद्वान छलथि आओर ओ कहै छलाह जे मिथिलाके जे हमर पाग ओ विश्वके सबके माथपर देनिहार के हैत। आओर हम अहाँके कही जे मिथिलाके पागके पूरे देश आओर दुनिआँसँ जे लोक दिल्ली हमरा सांसद भेलाके बाद भेटला हन, तऽ हम बाबा नागार्जुनके कहल बात के ओहि पागके सम्मान देश आओर दुनिआमे दियाबऽके वास्ते निश्चित रूपसँ हमर प्रयास लम्बा समयसँ जारी अइ आओर जारी रहत। आओर जहाँ तक मखानके बात अइ तऽ मखान पूरे देशके अन्दर लगभग 766 जिलामे मिथिलेटामे मखानके हमसभ 90% उपजाउ करै छी एहिठामक पानिमे। आओर मिथिलाके मखानके आइ देशके यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जे सम्मान देलनि ओ कोनो सरकार आइ तक नहि देलक। 10,000 करोड़ यदि हम मखानके माला लऽ कऽ सबठाम सम्मानित करैके काज केलहुँ हन तऽ तऽ मखानक विकास लए पिछले बजटमे 10,000 करोड़ माछ आओर मखान इत्यादिके विकासके वास्ते देशक यशस्वी प्रधानमंत्री देलनि हँ। ओतबी नहि, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जे राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र 2002मे 25 एकड़ भूमि दरभंगा एन एच पर दऽ के गेल छलथि राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र, यू पी ए के सरकार जब 2004-5 मे बनल तऽ 5 मे राष्ट्रीय हटा लेल गेल छल, लेकिन देशक प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी के जब हम बात कहलियनि तऽ देशके तत्कालीन मंत्री, कृषि मंत्री आदरणीय नरेंद्र सिंह तोमर जी के भेज और 18 साल बाद फेर से राष्ट्रीय जोड़बैके काज कयलनि और राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र जे 18 साल बाद फेरसँ दरभंगाके भेटल, ओहिमे सम्पूर्ण देशके पानी पर के जे फल होइए तकर रिसर्च सेंटर एहि दरभंगाके बनायल गेल और करोड़ों फंड भी देलनि और वैज्ञानिक भी देलनि और डायरेक्टर भी देलनि और एहिठमक किसानके आय कई गुनी अधिक होय ताहिके वास्ते देशक यशस्वी प्रधानमंत्री मोदी जी कहलनि जे मिथिला का जो मखान है उसके लिए हम ग्लोबल मार्केटिंग सोचते हैं, परचेजिंग कैसे अच्छा हो। ताहिके वास्ते अहाँके बताबी जे अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा दरभंगा बने ताहिके वास्ते हमसब प्रयत्नशील छी और अखनो 911 करोड़के टेंडर खुलल हन और एहिठामका मखान जे किसान उपजाउ करता हुनकर मखान विदेशो जायत। हम अहाँके चैनलके माध्यमसँ मिथिलाके किसान भाइसँ आग्रह करऽ चाहै छी, जब पानी ही पानीवला हमर क्षेत्र मिथिलाके क्षेत्र अइ तऽ निश्चित रूपसँ जे हमसब धानक खेती करै छी तऽ आब मखानोके खेती करी आओर मखानक खेती हमसब करब तऽ मिथिलाके मखान सम्पूर्ण देशके 140 करोड़ देशवासीके थालीमे तऽ हमर एक व्यञ्जनके रूपमे जायत, लेकिन पूरे विश्वमे जब हमर मखान जाय लागत अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डा बनलाके बाद तऽ एहिठमा कई गुना आय अहाँके अधिक हैत, अहाँके गरीबी निश्चित रूपसँ दूर हैत और मखानक खेती होना चाही। मखानक प्रचार निश्चित रूपसँ हम करै छी, ओतबी नहि, सब आदमीके मखान और पागके प्रचार करना चाही जे ई हमर मिथिलाके धरोहर अछि। बाबा यात्रीके चर्चा केलनि हेँ आओर हुनकर जे उपाय छलनि हेँ जे अंतिम विनय दयालु बस आब एकटा जे ई पाग विश्व भरिमे सबकेर माथ पर हो। ठीक छै, तऽ पागसँ कने हमरा सब आब दोसर दिस अबैत छी। पछिला 5 साल जे छै से हमरा सब जतेक बात केलहुँ ताहिमे कोनो एहन बात नहि रहै जाहिमे हमरा सब एम्सके चर्चा नहि केने होइ आओर दरभंगा सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलके शुरुआतके चर्चा नहि होइ। तऽ बात बातमे हमरा सब 5 साल निकालि देलियै। एहिठुनका जनता 5 साल आओर पिछड़ि गेलै, जखन कि देवघर एम्स शुरू भऽ गेलै। आखिर मतलब 5 साल सिर्फ गोपाल जी हवा हवाइमे निकालि देलखिन एम्सके नाम पर, या फेर आबो जे छै से एहि पंचवर्षीयमे लोक शिलान्यास होइत देखतै, एहिठुनका लोकके कनेकबो आस जगतै कि ओ 1267 करोड़ 750 बेड ई सब तऽ रटा गेल छै सबके प्रायः। देखू, निश्चित रूपसँ ई प्रश्न जेन्यून अपनेके 60 वर्षके भारतके सरकार जे कांग्रेस अन्य पार्टीके जे सरकार रहल ओहि 60 वर्षमे तऽ मात्र एकटा एम्सके निर्माण भऽ सकल दिल्लीमे, ओहो केओ विदेशक महारानी आबिके बना देलनि। आइ श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी एहि देशमे 6टा एम्स बनबैके काज केलनि, जाहिमे बिहारके पटनाके एम्स भी बनल। आओर आदरणीय नरेंद्र भाई मोदी आइ 16टा एम्स देलनि, तऽ ओहि एम्समे 15के बजटमे निर्णय केलनि जे दरभंगाके एम्स होना चाही, बिहारमे दोसर एम्स हो और 200 एकड़ राज्य सरकार जमीन दो। तऽ ओहिमे दरभंगा हमसब एम पी भेलाके बाद प्रयास केलहुँ हन। लेकिन एहिठाम दुर्भाग्यके ई बात रहल जे 15मे राज्यमे सरकारमे हम नहि रही, राष्ट्रीय जनता दलके लोक छलाह आओर भारतके सरकार लगातार पत्राचार केलनि 15, 16, 17, लेकिन राज्यके सरकार कोइ जवाब नहि देलखिन। आओर जब हम भारतीय जनता पार्टीके लोक माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जीके संग एलहुँ तऽ भारतके सरकार कहलखिन जे भाई आप प्रस्ताव एम्स का दीजिए, तऽ DMCH upgrade करैके प्रस्ताव राज्यके सरकार देलनि। लेकिन भारत सरकारके 200 एकड़ ग्रीन फील्ड चाही छल हन, तकर प्रस्ताव जे फेर आयल, जब हम सांसद बनिके पहिला प्रश्न केलहुँ जे साहेब दरभंगामे एम्सके वास्ते जमीन भी उपलब्ध है, बनि सकैए, तब निश्चित रूपसँ बिहारके माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जीके एक अन्य मार्ग पर जाय और हम कहलियनि जे साहेब 300 एकड़ DMCH के अइ, 200 मे एम्स भी बनि सकैए, 100 मे अहाँके DMCH भी रहि सकैए। और ओ तैयार भेलथि और ओ जमीन देलनि और ओ जमीन देलाके बाद जब भारतके सरकार एहिठाम डायरेक्टर बहाल केलनि और हम 81 एकड़ जमीनके भाड़ाके हैंड ओवर लऽ लेने रही, ओहिके बाद फेर हमसब सरकारसँ बाहर भेलहुँ और राष्ट्रीय जनता दलके लोक प्रेस कॉन्फ्रेंस कऽ के कहलखिन अब इस जमीन पर नहीं बनेगा, अब इसको ले चलिए पेपर मिल अशोक में और फिर यहाँ वहाँ कऽ के ओकरा लटकेलनि। तऽ एहिठाम हमर गलती नहि रहल हन, हम तऽ दिन राति लागल रहलहुँ हन जे दरभंगाके एम्स बनो और देशक यशस्वी प्रधानमंत्री 1264 करोड़ कैबिनेट कऽ के 15 सितम्बर 2020 में ही देलनि, लेकिन लटकबै भटकबै अटकबैके काज जे व्यक्ति केलनि ओहो आब निश्चित रूपसँ हम कहऽ चाहब जे जब बिहार सरकारके मुख्यमंत्री माननीय नीतीश कुमार जी और माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के इच्छा शक्ति छनि जे दरभंगामे एम्स बने और उत्तर बिहारके 8.5 करोड़ आबादीके एहि एम्सके लाभ भेटै और लाखों लोग के रोजगार, हजारों के सरकारी नौकरी और सैकड़ों बच्चा के MBBS के पढ़ाई दरभंगा मिथिला के केंद्र में होए, तो निश्चित रूप से एहि एम्स के केओ आब लटकाबै के काज नहीं कऽ सकै छथि। दरभंगा में एम्स बनत, ई हम आश्वस्त एहि मिथिला के लोक के करै छी। ठीक छै। अपने राजकुमारी अमृत कौर के बात केने रही, हमरा लगैए जो अपने देशके छलथि हेँ, विदेशके महारानी नहि छलखिन, लेकिन एम्स मतलब हेतै ई बात तऽ छैहे, लेकिन की एखनो हमरा सब कोनो जगह की आब जगह वएह जगह पर बनतै, ई मानि लेल जाय जे वएह जगह पर बनतै आ बनि जेतै, फेर कहूँ एम्हर हिलडोल नहि होइ, फेर नहि लटकि जाय? देखो, जमीन राज्य सरकारके दैके छनि और भारत सरकारके ओहि जमीन पर एम्सके निर्माण करबैके छै, तऽ जे कोनो अखन तऽ 2टा टीम आबिके ओहू जमीन पर हम धरना अनशन पर बैसल रही। आमरण अनशन 3 दिनक हमर घोषित आमरण अनशन छल जे भाई आब एहि एम्सके लटकाओ भटकाओ अटकाओ के काज छोड़ू और दरभंगाके एम्सके निर्माणके काज शुरू कराओ। तऽ आब ओहिठामक भारत सरकारके टीम, राज्य सरकारके टीम, 2-2टा टीम आबिके देख के रिपोर्ट लऽ के गेला हन। राज्य सरकार जतऽ बनाबऽ चाहता भारतके सरकार बनबै लए तैयार छथि और दरभंगामे एम्स होय, जमीनके कोइ मुद्दा नहि रहतै। मतलब अहाँ सबके कोनो ऑब्जेक्शन नहि? ओहिमे कोनो ऑब्जेक्शन नहि हेतै, दरभंगामे एम्सक निर्माण हो ताहि दिशामे हमसब काज कऽ रहल छी सकारात्मक रूपमे। दरभंगा एयरपोर्टके शुरुआत भेलै 8 नवम्बर 2020 के। उड़ान स्कीमके तहत 3 सालके एकटा कैप रहै छै जे कोनो प्रथम निविदा जे कंपनीके रहै छै, जे फर्स्ट बोली लगाबै छै, 3 साल तक ओहि रूट पर वएह चलेतै। हालाँकि दरभंगा पूरा देशमे शायद संभवतः ई पहिल एयरपोर्ट छै जाहिठाम उड़ान स्कीममे पहिले साल दोसर एविएशन कंपनी सेहो आबि गेलै। एखने एकटा वीडियो हमरा सबके समाचार एजेंसी ANI के माध्यमसँ भेटल है जे स्पाइस जेटके एकटा विमान दरभंगासँ आबि रहल छलैए, माफ करब दरभंगा आबि रहल छलै, आओर ओहि विमानमे ए सी खराब भऽ जाइ छै, लोकके हाल बेहाल भऽ जाइ छै ओहि विमानमे। या जे स्पाइस जेटके भाड़ाके लऽ कऽ, लेट लटीफीके लऽ कऽ कखनो बेंगलुरुके उड़ान एक महीना बन्द कऽ दै छै, कखनो मुम्बईके उड़ान एक महीना बन्द कऽ दै छै, 15 दिन बन्द कऽ देलक, 20 दिन बन्द कऽ देलक, जखन कि आकाशा सन कम्पनी, इंडिगो सन कम्पनी आओर ओ कैप सेहो हटि गेल छै, सब एहिठाम अबैके लेल तैयार छै, तऽ फेर कम्पनीके मोनोपोलीके आओर किया बढ़ा देल गेलै? किए हम स्पाइस जेटके झेल रहल छियै? एहिठुनका 3000 टका किराया दऽ कऽ लोक पटनासँ दिल्ली पहुँच जाइ छै, एहिठाम 13,000 टका देबऽ पड़ि रहल छै। मिथिलावासी किया सहयोग करतै, आओर जखन कि ओकर एतेक मोनोपोली ओहि कम्पनीके छै? देखियौ, जहाँ तक दरभंगा एयरपोर्टके बात अइ, हम सांसद भेलाके बाद ओकर टर्मिनल बिल्डिंग या ओकर जे रनवेके काम ओ हम प्रारम्भ करेने रही खड़ा भऽ कऽ। आओर जब 2 परत रनवेके काज भेलै हन आओर टर्मिनल बिल्डिंग बनिके खड़ा भेलै हन, तऽ तत्कालीन मंत्री आदरणीय हरदीप सिंह पुरी जीके हम दरभंगा आनि आओर घोषणा करेने रही, आओर घोषणाके अनुरूप ओहिठाम एयरपोर्ट चालू भऽ गेल आओर ओकर सुविधा मिथिलावासीके भेटल। हम गेल रही बेंगलुरु विद्यापति पर्व समारोहमे, तऽ ओहिठाम लोक कहलनि जे हमरा सबके माय बाप मरि जाइए आओर हमसब पूर्णिया, सहरसा, अररिया, कटिहार, मुरलीगंज, मधेपुरा, फारबिसगंज, मधुबनी, दरभंगा, पूर्वी चंपारण, पश्चिमी चंपारणके रहैवला लोक आओर 4-4 दिन ट्रेनसँ जाइमे लगैए, तऽ एम पी साहेब एकर सुविधा अहाँ कराबी। आओर हम ओहिठामसँ घोषणा कऽ के आयल रही 20के दिसम्बर माहसँ पहिले हम अहाँके चालू करायब, तऽ हुनका लोकनिके विश्वास नहि होइ छलनि हन। आओर जब हम एहिठाम चालू 8 नवम्बरके एयरपोर्ट करबेलहुँ तऽ आइ तऽ लगभग 20 लाखसँ ऊपर लोक उड़ान भरि लेलनि हन। आओर कम संसाधनमे यशस्वी एयरपोर्ट दरभंगा रहल, आओर दरभंगा एयरपोर्ट पर सैकड़ों लोकके रोजगार सेहो भेटल आओर भारत सरकारके जस भी भेटल, आओर करोड़ों लोग भारत सरकारके, देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदीके मिथिलासँ बधाई भी देलकनि, आओर माननीय हरदीप पुरी जी के भी बधाई भेटलनि, आओर मिथिलाके परम्परासँ स्वागत भी लोग करैत रहलनि। एहि दरभंगा एयरपोर्ट पर अखन जे एप्रनके व्यवस्था छै ओ मात्र 2टा छै, आओर जे एप्रनके व्यवस्था छै ताहिमे बहुत जहाजके ठहराव सम्भव नहि छै। आओर अपने ठीक कहलहुँ जे 3 महीनाके एग्रीमेंटमे स्पाइसजेट चालू भेल छलै, 3 सालके एग्रीमेंटमे, आओर 3 सालके एग्रीमेंट पूरा भेलाके बाद हम स्वयं भारत सरकारमे जाके एहि बातके राखने रही जे साहेब आओर कम्पनी एहिठाम अप्लाई करथि आओर एहिठाम भारत सरकार परमिशन दै लए तैयार अइ, तऽ आकाशा अप्लाई केने छलाह हन। आओर अखन तऽ हमर शपथ ग्रहण नहि भेल हन, 24-25 शपथ ग्रहण हमरा सांसद निर्वाचित भेलाके बाद 24-25 के अइ आओर हम दिल्लीमे रहब। आओर एप्रनके सुविधा थोड़े कम छै, लेकिन फिर भी हम चाहब जे साहेब आओर कम्पनी आबै, कम्पटिशनमे लोकके सुविधा भेटै, एहिमे कतहु दू राय नहि छै। मिथिलाके जनहितमे, मिथिलाके लोकके वास्ते एहिठाम एयरपोर्टके जतेक सुविधा होइ ताहि लए अखन तऽ भारत सरकार 911 करोड़के टेंडर भी केलनि हन नया बिल्डिंग बनबैके, एहिठाम सारा सुविधा प्रदान करैके। आओर सरकारके मंशा अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डाके भी अइ जे दरभंगा अंतर्राष्ट्रीय बने। आओर दरभंगामे अहाँके जतेक रास भऽ सकै छै विकास एयरपोर्टके, ओहिमे दिन राति हम लागल छी। हम कतहु अपन काम धन्धामे नहि छी लागल, एक एक मिनट दरभंगा एयरपोर्ट अच्छा एयरपोर्ट बने, यशस्वी एयरपोर्ट बने आओर मिथिला सम्पूर्णके केन्द्रमे दरभंगा अइ, तऽ एहिमे लागल छी, एहिमे सुविधा हेतै। जहाँ तक किरायाके बात अइ तऽ किरायाके निर्धारण भारत सरकारके अधीन नहि अइ। कम्पनीके कोनो दिन घाटा खाली चल जाइ छनि तऽ अपन घाटो लागैत हेतनि, आओर भरिके जाइ छनि तऽ प्रॉफिटो होइत हेतनि। लेकिन किरायाके सम्बन्धमे भी हम माननीय मंत्री जी आदरणीय से मिलके आओर विषयके राखलहुँ हन जे साहेब समुचित किराया होइ। लेकिन एक बात अहाँके बताबी जे दरभंगाके किराया छै ओतबी किराया पटनोके कई बेर हम आब एलहुँ हन तऽ दुनूके किराया लगभगमे मिलल जुलल रहै छै। लेकिन एहिठाम जानिएके सुविधाके अभाव छै, एहिठाम बहुत कम्पनी नहि छै, एहिठाम एप्रनके अभाव छै। लेकिन भारतके सरकार जे अखन काम कऽ रहला हन ताहिमे आबैवला समयमे किछु समय जरूर लगतै, लेकिन आबैवला समयमे दरभंगा एयरपोर्ट सुव्यवस्थित सुव्यवस्थित एयरपोर्ट हेतै आओर एहिठमक विकासके बाद एहिठमका लोकके लाभ निश्चित भेटतै। आब अबै छी फ्लाईओवर दिस। अबै छलहुँ हँ अहीं ओहिठाम तऽ अहीं पार्टीके एकटा कार्यकर्ता लिखलनि, हुनकर कमेंट देखलियनि हँ जे फ्लाईओवर आओर एम्सके बाद एकटा नया झुनझुना दरभंगाके सेहो भेटलैए मेट्रो रेल। तऽ सबसँ पहिले जे छै से फ्लाईओवरके की केना छै, अहाँ कहने रही जे पछिले बेर 10टा जे फ्लाईओवर छै ओ सभटा फ्लाईओवरपर काज करेबाक छै, किछु पर काज सेहो शुरू भऽ गेल छै, तऽ ओकर की केना मतलब कतेक स्पीडअप छै, कोन तेजीसँ कोन गतिसँ जे छै से काज चलि रहल छै? देखू, आजादीके 75 बरसमे तऽ किछु भेलै नहि, एहिठाम एकटा आर ओ बी के निर्माण नहि भऽ सकलै। आओर देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जीके नेतृत्वमे दरभंगाके आइ पंडासराय आर ओ बी होइ, चट्टी गुमती आर ओ बी होइ, चाहे बेला गुमतीके होइ, चाहे कंगवा गुमतीके होइ, चाहे म्यूजियम गुमतीके आर ओ बी होइ, चाहे लहेरियासराय स्टेशन पर low cost R O B होइ, चाहे दोनारिके आर ओ बी होइ, आइ प्रधानमंत्री जी एक दोनारि छोड़िके आओर लगभग सबके शिलान्यास कऽ चुकला हन आओर सबमे हाथ लागि गेलै हन। आओर 135 करोड़ रुपया दोनारिके भी 25 नंबर स्पेशल गुमतीके भी भारत सरकार उपलब्ध करौलनि हन। आदरणीय नितिन गडकरी जी अपना मंत्रालयसँ 219 करोड़ CSR fund एहि आर ओ बी मदमे देलनि हन आओर रेलवे अपन देलक हन आओर सारा आर ओ बी बनतै तऽ एहिठाम आब लोकके जामसँ जे समस्या होइ छल, देशके अन्दर 2टा विश्वविद्यालय एक कैंपसमे दरभंगे टामे अइ। आब दरभंगा पूरे मिथिलाके बच्चा अबै छथि पढ़ै लए, या दरभंगा DMCH मे इलाज करै लए, या दरभंगा सिविल कोर्टमे कोर्ट करै लए, तऽ पूरा दरभंगा जाम रहै छल हन वर्षों वर्षसँ। हमर तऽ पछिला 2 साल करोनामे चल गेल। कम समयमे जतेक हम एहि दरभंगा संसदीय क्षेत्रके विकासके वास्ते भऽ सकल हम केलहुँ हन। आओर अखन जे जनता जनार्दन हमरा मौका देलनि हन ताहिमे निश्चित रूपसँ आबैवला समयमे जे दोनारिके आर ओ बी छूटल अइ ओकरो बिहार सरकारके प्रशासनिकके वास्ते चल गेल हन, रेलवे बोर्ड ओकरा स्वीकृति कऽ देने छथि, तऽ ओहोमे हाथ हमर लागि जायत। आओर ससमय हमरा लगैए आबैवला चुनावसँ पहिले सारा आर ओ बी हमर फंक्शनमे आबि जायत आओर सब पर लोकके सुविधा भेटनाइ शुरू भऽ जायत। अंतिम सवाल, दरअसल लोकसभामे बजैवला मैथिलीमे अहाँ पहिल व्यक्ति छी। शपथ ग्रहण पछिलो बेर मैथिलीएमे केने रही, इहो बेर शपथ ग्रहण मैथिलीएमे हेतै। चूँकि ई हमर जिम्मेदारी बनैत अछि, जँ मैथिलीमे काज करै छी तऽ हर चुनावसँ पहिले, पछिलो चुनावमे अहाँके ई बात पुछने रही जहन टिकट भेटल रहए तखने सब जिनका जिनकासँ बातचीत होइए सब सांसद जे माननीय लोकनि छथि तिनका सबके ई जरूर कहै छियनि, अपन भाषा मैथिली छै, संवैधानिक भाषा मैथिली छै, तऽ अहाँ अपना भाषामे शपथ ग्रहण करी। हेतै एहिबेर मैथिलीमे शपथ ग्रहण? देखो, जहन श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी मैथिलीके अष्टम अनुसूचीमे देलनि तऽ सम्पूर्ण मिथिलामे मैथिली बजैवलाके चाहे लोकसभामे जीतके जाथि या विधानसभामे जीतके जाथि, सब गोटेके मैथिलीमे अपन मातृभाषा मैथिलीमे शपथ लेना ही चाही। एहिमे पैरवी पैगामके करैके कतहु आवश्यकते नहि अइ। चूँकि एहिठामका जे हमर जनता जनार्दन ओ मैथिली बजैवला छथि तऽ हुनका भाषा आओर माँ मिथिलाके भाषा, माँ जानकीके भाषा जे मैथिली, ओहिमे निश्चित रूपसँ हम तऽ लेबे करब। आओर अहाँके चैनलके माध्यमसँ सम्पूर्ण मिथिलाके माननीय सांसद महोदयसँ हम आग्रह करबनि जे सब केओ मिथिलाके वेशभूषामे चलि आओर मैथिलीमे शपथ लिअ, आओर हम स्वयं सेहो लेब। बहुत बहुत धन्यवाद समय देबाक लेल, बात करबाक लेल अहाँ। बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है डॉक्टर गोपालजी ठाकुर, जे बहुत मुखरतासँ अपन बात रखलनि हेँ। हालाँकि शपथ ग्रहण एखन नहि भेलनि हेँ, 24-25 2टा डेट छै, ओहिमे जहन ई शपथ ग्रहण करता, मिथिलाके जे आओर माननीय सांसद सब छथि ओ शपथ ग्रहण करता, तऽ हमहूँ सब पार्लियामेंटके सामनेमे रहब, पार्लियामेंटमे रहब, हिनका लोकनिक शपथ ग्रहणके जे तस्वीर छै, जे दृश्य छै, से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब, बातचीत फेर हेतै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।